आर के कॉलेजके गेट नंबर 1 पर। एहियोठमा जे छै से जे अहाँके बैलेट पेपरमे स्थिति छै अहाँके जे अनाउंस नहि भेलै लेकिन बढ़ैवला छै। लेकिन जे 250 गो सीटके रुझान भेलै ओहिमे सँ अहाँके 160 प्लस अहाँके एन डी ए 162 गो आ प्लस अहाँके 94 पर इंडिया गठबंधनके ई अहाँके बैलेट पेपरके ई अहाँके रुझान छै। 2-4 गो बिहार सीट पर हमसब बता दी, पाटलिपुत्रा मीसा भारती आगू आगू चलि रहल छथि, पूर्णिया पप्पू यादव आगू चलि रहल छथि, प्लस अहाँके कांग्रेसके 2 गो सीट कटिहार आओर अहाँके सासाराम, ई 2 गो कांग्रेस आगू चलि रहल छै। दुमका जे एम एम 2 गो सीट पर आगू चलि रहल छै। काराकाटमे उपेंद्र कुशवाहा पाछू चलि रहल छथि। पूर्णिया पप्पू यादव पर हमरा सबके लगातार कहब, झंझारपुर गुलाब यादव, पूर्णिया पप्पू यादव आ प्लस अहाँके जे छै से काराकाट पवन सिंह, ई 3 गो निर्दलीय उम्मीदवारके हमर सबके एग्जिट पोलमे कहने रहौं। लेकिन जे हमसब जे बाँकी तमाम टी वी चैनल कहलकै 300 पार, 350 पार, 400 पार, ओ किछु ही घंटामे, किछु ही मिनटमे अहाँके जे छै से हमसब बता देब आओर रुझान एबे करतै। लेकिन वस्तु स्थिति इएह छै जे छै जे स्टार्टिंग फेजमे छै, हम अहाँके 165 गो सीट पर अहाँके जे छै से अहाँके जे बैलेट पेपर भेलै हँ, जे बैलेट पेपर भेलै हँ, ओहिपर जे छै से अहाँके एन डी ए उम्मीदवार छै। 96 सीट पर इंडिया गठबंधन छै आ प्लस 6 गो सीट पर अहाँके छै। लेकिन अहाँके मनोहर लाल खट्टर, पंजाब भूतपूर्व सी एम, ओहो पाछू चलि रहल छै बैलेट पेपरके रेसमे। पप्पू यादव जे बढ़त छै बैलेट पेपरसँ, ओहो आगू, मीसा भारती आगू, रामकृपाल यादव पाछू। प्लस अहाँके दरभंगा मधुबनी पर हमसब बारी बारीसँ आयब। लेकिन अखन पर जे हिसाबे एग्जिट पोल नहि, अहाँके ओ अहाँके बैलेट पेपर जे ओपन भेलै 8:30मे, अहाँके ई वी एम खुजतै तऽ फेर 8:30के बाद हमसब बतेबै। लेकिन एहिबेरका लोकसभा जे छै, 2-4 गो पॉइंट पर हमसब डिस्कस कऽ दी जे जे एहिबेर घुमैत रहि गेलै। अहाँके प्रत्याशीसँ लए कऽ मंगलसूत्रसँ लए कऽ अहाँके जे छै से मुजरा डांस तक जे भेलै अहाँके पी एम द्वारा, लेकिन आइ तक 10 सालके कैरेक्टरमे आइ तक एहन लो लेवलके भाषण नहि भेल रहै। लेकिन कहीं ने कहीं जे इंडिया गठबंधनके एपिसोड छै, कहीं ने कहीं जे छै से अहाँके महागठबंधनके अन्दर जे 295 गो के खेला छै, ओहो पर हमसब डिस्कस केलहुँ आ बतबैत रहै छी। लेकिन की अहाँके रुझानके जे स्टार्टिंग फेज छै, ओ बरकरार रहतै कि 8:30 बजेसँ वो मोबाइल चश्मा हुआ है तो कहीँके मतलब जे छै से कहीं ने कहीं जे शुरुआती रुझान छै, शुरुआती रुझान जे छै से अहाँके जे बढ़लै हँ आओर जे शुरुआती रुझानके सङ्गे सङ्गे बढ़लै हँ, लेकिन जे छै से स्टार्टिंगमे 195 मे सँ अहाँके 125सँ जे छै से अहाँके एन डी ए प्लस 65 जे छै से अहाँके इंडिया गठबन्धनके। लेकिन ई अहाँके कहबे केलहुँ, ई वी एम के नहि छै। ई अहाँके जे छै से अहाँके वी पैट जे कहि सकै छी, बैलेट पेपर जे कहि सकै छी, से वी पैट खोजतै 8:30मे, तकर मालूम पड़त। लेकिन वस्तु स्थिति ई छै जे अहाँके मधुबनी होइ, लेकिन पप्पू यादव जे हिसाबसँ शुरुआती रुझानमे पप्पू यादव, मीसा भारती पाटलिपुत्रासँ आगू बढ़लै हँ, ओ जे छै से की अहाँके रहि पेतै, ओ बरकरार रहि पेतै, बरकरार रह पेतै कि नहि रह पेतै, कि नहि रहतै, ओ तऽ अबैवला समये बता देत। अबैवला समये बता देत जे छै से वस्तु स्थिति की हेतै। सभ गोटाके फेर जनिए जे वी पैट खोजैए, फेर जे छै से बढ़ैए, फेर हमसभ बतायब अपन सहयोगी सङ्गे। हमर साहब भऽ गेल। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार on the live YouTube channel. धन्यवाद सभ गोटाके। फेर भेटै छी किछे कालके बाद। फेर मधुबनीके, दरभंगाके रुझान जे अबैए, फेर हमसभ अबै छी। अखन पाटलिपुत्रा, पूर्णियाके रुझान आयल, पप्पू यादव प्लस जे छै से अहाँके मीसा भारती आगू चलि रहल छै। सभ गोटाके धन्यवाद। लेकिन स्टार्टिंग फेजमे जे स्टार्टिंग जे फैलेट भेल, जे स्टार्टिंग जे फेज भेलै, आओर ओहि स्थितिमे की ई रुझान जे छै से अहाँके ई वी एम मे कन्वर्ट भए पेतै कि नहि पेतै, बहुत बड़ा सवाल छै। सवाल इहो छै जे छै से जे अहाँके जेना जे जनादेश जे कहै छै अहाँके महागठबंधन 295, ओहो हेतै कि नहि हेतै, ओहो सवाल छै। सवाल जे छै से मंगलसूत्र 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 प्लस जे छै से अहाँके ओहो पर सवाल छै जे आखिर नवयुवक जे 2.5 करोड़ नवयुवक एहिबेर नया वोटर भेलै, सवाल ओहो छै, ओ की सोचि कऽ वोटिंग केलकै हँ? तऽ बहुत सारा सवाल छै। मिथिलाके सवाल नहि छै, पूरा देशके सबसँ बड़ा महापर्व छै। ई महापर्व लगातार हमसब रातिसँ लए कऽ भोरसँ कहैत रहलहुँ। लेकिन ई वस्तु स्थिति छै से वस्तु स्थिति ई छै, वस्तु स्थिति ई छै। वीडियो कर्मी सबके, हमर सबके जे छै से, हँ, किछु पायदान छै, हिनको सबके अपन छै, अपन जे छै से मनबै छै अहाँके। सङ्गे सङ्गे ई भारतके जनादेश, भारतके जनादेश जे छै, सङ्गे सङ्गे एहि महापर्वमे कहीं ने कहीं जे महापर्वके जे हमसब शामिल भेलहुँ आओर एहि महापर्वके सङ्गे सङ्गे जे छै से ई जे छै से आर के कॉलेज मधुबनी गेट नंबर 1 रेडियसमे हमसब छी आओर तमाम जे छै से बेगूसराय से लए कऽ गिरिराज सिंहके की हेतै, नित्यानंद रायके की हेतै, अहाँके दरभंगा गोपाल जी ठाकुर, अशोक यादव, मधुबनी, झंझारपुर आर पी मंडल, तऽ शुरुआती 10 गो मे से 8 गो पर 6 गो अहाँके बीजेपी आओर 2 गो जेडीयू आगू चलि रहल छै आओर 2 गो सीट पर कांग्रेस आगू चलि रहल छै। ई स्टार्टिंग फेज के लेल, लेकिन 8:30 के टाइम छै, 8:30 के ईवीएम अहाँके खुजतै, तकर बाद अहाँके जे छै से मालूम पड़तै जे छै से की अहाँके ई जे छै से नतीजा जे छै से रुझानोमे से आगू बढ़तै, ओकरा जीतमे कन्वर्ट भए पेतै कि नहि भए पेतै। सब गोटाके धन्यवाद। अपन सहयोगी अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। फेर हमसब भेटै छी मिथिला समाचारमे ऑन the लाइवमे। धन्यवाद।